आहा कुरकुर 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 ले जा जा कुरकुर घर के अपना गांव के अपना समाज के कुरकुर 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 ले जाए अपना ब्रांड के है दुकान में कोई नहीं जाए ठंडी से तै दुआरे एलिए अहाँ के टोला ने बेचा कुरकुर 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 ले जा जा कुरकुर मैं हूँ गोखुल की मनहारी भुजिया बेचन लेके आई मैं आई हूँ आज तेरी आंगन में ढौआ दका करियो भोजन में कुरकुर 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 झुमकी झुमकी झुमक गेल धिया पुता लाइट गेल झुमकी झुमक गेल धिया पुता लाइट गेल भाभी गे झुमकी गे झुमकी अहाँ सबके कनको दिमाग नहीं है भ गेली बड़का चार सन आ बच्चा जकाँ करैत रहै छी ओकरा के जिस कभी चुप चुप अहूँ त छी बच्चा जकाँ कनैत रहै छी जे बढ़े नहीं से बुढ़ा नहीं अहाँ सबके त कथी कहू अहाँ सब जे हमर ननद नहीं रहते ने त मूर्ति एक झापर पागल सब हमरा मारबै नहीं हमरा मारबै के माय के ओ बाबू ऐ पागल सब कथी करे तू तो छोड़बे नहीं सब बेसी ओवर भेल जाय है पागल रुकली कि नहीं ऐ रुकली कि नहीं की भेलै की भेलै हां यहाँ के तो दोनों बहिन है ना हमरा मार के छोड़तै भ गेलै या त चार सन घोड़ा सन भ गेला बच्चा जके करैत रहियै तो कथी करू हम हमहू परेशान छौ दुनू से हैं ओना नहीं होतै जल्दी लड़का ताकि बियाह करके पठा दिए पड़लै हां से जल्दी करू नहीं तो हम चल जाब अपन नैहरा हम पागल भेल छियै एकरा सबके चक्कर में अहाँ के टेंशन बो कि जी मन खराब हो जात अहाँ के मन खराब त अपन बहिन सबके देखो हमरा परेशान नहीं करला कहू खाइला दू हमरा त या के भरि गांव घुमली मन थाकि गेल यही ठमन बैठे छियै जे रोड बाटे जेतै अपन खरीदतै घरे घरे जाइ छियै एते व्यवस्था कऽ दै छियै जनताके तैयो जनता केहन भऽ जाइ है हे कुरकुर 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 हे कथी कुरकुर कुरकुर कर केने छै केने छै देखने चाहिए एखने टप्पर छाड़ल है केना दै छै 15 रुपया एगो 15 रुपया देतै 200 रुपया मिली है के त तो बड़ नीमन छ तो के हेबा हमर सार हो जे तोरा हम होम डिलीवरी क के 10 में द दियो केना देबह बड़ चिकन हले 15 के देबा 5 रुपया होम डिलीवरी चार्ज लगतो एकटा बात कहता कैसे तोरा गुजारा चल जाय हां तोरा कोन मतलब है तू हमरा खाइला दै छ हमर बहु बेटी के गुजारा करा दै छ नहीं ओनाहिते पूछ लिया तो हम कुछ करे छी हमरा काम में न टांग यार आबा से कह दै छी केना बजै छ तू हो केना देबह तू कह 15 के देबौ 15 के ई 15 के ई 15 के जते देखै छै पुरिया सब 15 15 के बिकैले या देखै छी 10 रुपया दे एकटा द दा ना 10 रुपया में कतरा the they छियो केना मुंह धुआं जका करै छै ए कथी एक जका करू दादा नहीं देबा आ ई केना दै छै ई डिप्टी कैला ई लेबा मारता केना 350 के आ ई देख त गए बेसी ने बाजा से गोरियाबा लगबा हम त कह दै छियो केना केला कूदै छै तो कैला छुबै छै हमरा नहीं ओनाहिते पुछले केना दै छै केना मार जे म सरुआ तोहर गांव होते पा छोड़ दे मारबौ अखन त मछिया कपार झाड़ देबा आ कुरकुर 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 केना बजै है के कुरकुर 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 ले जा जा कुरकुर बढ़िया कुरकुर नीमन कुरकुर अच्छा कुरकुर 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 हमर बाहे लेवा चल आ गए गदया गए बाबा बढ़ गई गए हमरा हाथ तोड़ देल की बाबू धक्का क्या है ए ला ला छोरी सा अब चीर दो भैया को के कोई के मोर कोई के तो काला हमरा कर छै गए जुआन के कह के जुआनी ढोइ जेतो जुआनी रे खुना छी पकड़ चिकन चिकन छौरी हां लोन बारी लोन चीर देतो तोरा बजर गिरतो हे तोरा बजर खाइ मार न दैया के धक्का कोई के लाज नहीं होया मर्दवा के मार छी लाज नहीं होया हां लाज नहीं होय निर्लज्जा छौरी सब के धक्का माराबे धक्कर भी कोही के निर्लज्जा बैठ खौकी के बेटी बात के छोरा ने केना दिख 15 के कर पे भाई 15 के देखू ने देखी छो भाई चीखा के बात नहीं है 15 15 30 30 हिसाब में हमर क्लियर छै एगो रुपया के हिना मिना नहीं होबा दै छै हां चेक करै छो केहन लगे चिकन लगतै त पूरे किन लेबै बाप चिकन नहीं लगतौ तैयो तोरा बस धरा लेबो ढौआ। हां कथी है ए छोरी ढौआ ढौआ 30 रुपया 15 15 30 हम केना ढौआ ढौआ चिकरी छा दै छियो नै जब मरब लोलबा हरी के बेटी अखन ते हम जल्दी से दऽ दे ए ला ना जब आई गए कथी गए कमाई का बाय गा लुटी गाली गए बरबाद बरबाद गा बरबाद गाली गए बाबा ए गोर लगा छी दू गो धक्का में छोड़ी हमर पूरा कुरकुर लगा भाग गेल अब बेचा छी बेचा वाला छी ये छोड़ देल कौआ ये दूटा छोड़ी छल के धक्का भी हां धक्का भी चला हुआ वाला का भागलो यानी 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 हमरा को घर देखा बुझ गेलिए अठीवा के बहन छली चल हम घर देखा दे ओकर घर देखा घर देखा ओकरा ने छोड़ब कुछ बेचैती त एना लके भगतै चल हम देखा ए लका खाइयो लेल कहिया 5000 के सबा सुनू ना एगो लड़का त देख लिया बुझलिए ककरो लागी जेठकी के छोटके रे जकरा पसंद कर लो मैं दोनों भारी लग गया बुझली ना जकरा पसंद कर तो ओकरे बियाह करा देबै बेलगबै एकरा फेर दोनों के हम हैं एकटा के बियाह होय त एक महीना के अंदर में दोसर के करा दो हमरा बुते नहीं झेल हम तो कथि कहै हम तो कथि कहै छी जे दू गो लड़का एक बेर जे मिल जाब ना त एक बेर दोनों के हां हां सेहे करू खोजू एकटा भेटले त दोसरो खोजू हमहू खोज हम नैरा फोन करब एकेटा मरब पर दोनों के बियाह करा देबै हां चल हम देखा देखा ना त चुप न कत बात बात वो तो डौआ का चला बर कुरकुर हां त ना जाय छी नै घरे आउ चलू ना चलू चल जेते त अपनो सबके टाइम मिल जेते बुझलिए हमर कुरकुर के मंगा देना चलिए हमर डौआ मंगा देना बाबा केकरा कथि भेलै कुरकुर बाबा एला कोनी छ ये हमर कुरकुर खा लेलका एला धिया पुता के के ये अठीवा यहाँ के बहिन नहीं है दुनू से ओकर कुरकुर लके भाग गेलै यो हे भगवान त एगो कुरकुर ला कोनी छ धिया पुता जी का त दे पागल आदमी 5 10 रुपया लाउना कोनते दी 10 रुपया दी ना जो 5 10 ना हमर पूरा बोरे ला कमाई गेल हुआ 5000 के सामान चला हां माय के ई लड़की सब ये त आदल का हम कहै चलिए जे टाटी वाला तोर बहिन सब हमरा जिंदा नहीं रह देतो कांड पर कांड करने चले है तोर बहिन ओकरा जवानी ढह जेता कांड पर कांड करे है के बहिन सब हमरा कथि कहै छै एकर बहिन आय गानी वाला क्या कहता तोरा हमर ढौवाला हमर ढौवाला ढौवाला कहै छी कथि हम सब कहलियो ओकरा छीन के ला बला ऐ अहाँ नै पकड़ सकै छी अहाँ नै छीन सकै छली से से पहलवान सब है भेल मरक धक्का दुनू गिरा देलक पहिले चिखलक पसंद पड़लै कि दुनू घीच के लक फरार भ गेलै त पैसा नै मांगे के चाही पहिले नै देलकै या भाग गेलै या कत गेलै बाउ क्या करने गेलै गाड़ी पर पैसा हम दै छियो गाड़ी पर लाब दही ना पूरा घर लुटा दही त कथि करबी जाते के बियाह नहीं होता है तब झेल पूरा गौवा के नाक में है दम क के रखले यहाँ के बहिन सब कतो भगा दियो न तन बियाह शादी क दियो हमरा त अहू के भारी लगिया हैं अहाँ के भारी लगिया ओकरा की भारी लगतै सबके भारी लगतै हां ओकरा बियाह है ने होतै हम दूसरी सबके अहाँ कुमारे छियै हां बियाह करब कहला हम फांसी ने लटका लेब कहलियै ना नहीं करबे हमर पूरा दुकान लूट के खा जा 1 लाख रुपया हम देब अहाँ कहली बड़की से तो 50 लाख दैबे तो घर फुकनी सामने करबे हां ओइ दिन अंडा वाला के अंडा फोड़ देलकै एकर बहिन सब ए बस आ चुपचाप रहू हमर बहिन है हमरा टेंशन है हम बियाह करबै भ गेल बस हाय बियाह करबे हमर पर ढौआ देबे दिमाग खराब करियो ला ला रुपया लिया था मुंह पर रख कम मचिया सुन ना 5 लाख रुपया देबे त करबे नहीं हम करे छी वहां से चढ़वा कहीं के कौन ही वाला कहीं के वहन बहिन हो घर में ताला भर कर राख से कह दै छियो त कौन चिरै चिरमुना ताला का उड़ जेतै हां ये देखै छी एहन गेल गुजरल आदमी सब अहाँ के बहिन से बियाह नहीं करऽ चाहे 5 लाख रुपया दै छी त मार दे हमरा मार दे हमरा सब टेंशन दे हमरे उड़ैरो नहीं जाए धछिया ही सब की करिए हम हे भगवान।